मुंबई जाने के क्रम में मनोज चौपाल जी कहीं गुम हो गए हैं, जो बेनीपुर प्रखंड के फरदाहा गांव के रहने वाले थे। अभी उनके घर पे आए हैं, देखेंगे पूरा ग्रामीण उनके घर पे आ रहे हैं, जो एक सप्ताह हो गया। आखिर मुंबई जो जा रहे थे वो क्यों नहीं पहुंचे, रास्ता में कहां उतर गए, क्या हुआ, उसको लेके लोग चिंतित हैं। तो आइए बात करवा के सुनवाते हैं जो आखिर मनोज जी कहाँ जा रहे थे, किनके साथ जा रहे थे और कहाँ से गुम हो गए हैं। अहीं के लड़का छलथि? हमरे लड़का छै। कतऽ जाइ छलथि? बम्बई जाइ छलै। बम्बई जाइ छलथि? हँ। कहिया जाइ छलथि बम्बई? शुक्र के दिन छलै। शुक्र के दिन छलै। तऽ की भेलै, ट्रेन से जाइ छलखिन? ट्रेन से जाइ छलखिन। जी। आब ओकरा एक राति एक दिन रहलखिन ट्रेन मे। जी। आ ओकरा गर्मी लगलनि कि मोन बौला भऽ गेलखिन। जी। तऽ आब कोन टीसन पर नहि, कोन टीसन पर तऽ उतरि गेलखिन। जी। ओहि दिन से जे हुनका साथी छलै 3 गोरा, तऽ 1 गोरा तऽ उतरि गेलखिन मनोज चौपाल, आ 2 गोरा रामलाल छलखिन से, आ एगो संजीव छलखिन से, दुनू चढ़ले चलि गेलखिन। आ ओ बम्बई पहुँच गेलखिन चाहे टीसन पर। तब ओ पहुँचलाके बाद परिवारके फोन केलखिन। ओ आदमी भोरे सुबह 6 बजे कि 7 बजे दिनमे हमरा खबर केलखिन से अहाँके बेटा से कोनो गाड़ीमे से उतरि गेल हन। बुझलखिन? कोनो ताहिके बाद पता नहि चलल कतऽ उतरि कऽ गेलै? नहि चलल। ओहि दिन से 6 दिन बीते है, घरमे अंदेश बीते है, 5 किलो खाइ नहि छी। नहीं नहीं, भेट जेता, भेट जेता, भेट जेता। आप देख सकते हैं उनके मम्मी हैं, कितना चिंतित हैं, कितना परेशान हैं। जो यहाँ से गए लेकिन मुंबई जिनके साथ गए वो पहुँच गए, लेकिन ये रास्ता में ही कहीं उतर गए या क्या हुआ उसका कुछ पता नहीं चल रहा है। अभी उनके पत्नी से बात करवाएंगे, सुनवाएंगे। एतऽ से गेल छलै तऽ झगड़ो लड़ाई कऽ के गेल छलै? मिलान से गेल छलै। मिलान से गेल छलै। मोबाइल हुनका संग में छन? नहि, कल के मोबाइल अहाँ राखि लिअ, से हम जायब ने तऽ बाहर में कमायब ने तऽ हम दोसर मोबाइल लऽ के हम अहाँ से बात करब। तऽ हम ओहि लए कहबो केलियै से हमरा ई बड़का मोबाइल नहि होइ है चलायल, से ई मोबाइल हम नहि रखब, लऽ जाउ अहाँ मोबाइल। तऽ अपन जिद कऽ के राखि देलकै, कहलकै कि दोसरा मोबाइल से कते दिन बात करबै, से ई मोबाइल अहाँ राखि लिअ। एते बात कहिके आ तऽ अपन चलि गेलै। कोनो कागज पर नंबर तंबर लिख कऽ नहि लऽ गेल छलै? नहि देलियै, रास अथी कागज रोड तलिक गेलियै दै लए, कॉपी आ किताब गेलियै दै लए, नंबर लिख लिअ लऽ के चलि जाउ। नहि आधारे कार्ड लऽ गेलै आ नहि ओ नंबरे लऽ गेलै आ नहि एको गो पैसे है ओकरा जोरमे। पढ़ल लिखल छथिन ओ? हाँ, पढ़ल है 10वीं। एहिसँ पहिलैयो मुंबई गेल छलखिन? हाँ, गेल है एक बेर। घुमि फिर कऽ आयल छथिन? हाँ। जिनका संगे गेल से की कहै छथि? उएह कहलकै से अहाँके अथी घरवला से उतरि गेल हन अथी स्टेशन पर, से हम यार बाहर अपन चलि गेली, हम ओकरा साथे नहि उतरली। तऽ ओहि लए हम कहबो केलियै से अहाँ किया उतरलियै ओकरा साथे, अहाँके साथी छल ने, अहाँके उतरे पड़ैत। तऽ ओ कहलकै से हम एक गोरा लए हम 2 गोरा बदलाम होब, हम अपन चलि गेली, दुनू चढ़िके चलि गेली। आ ओतऽसँ फोन केलकै से अहाँके पति ओतऽ। तऽ हम उएह लए कहबो केलियै से जतऽ जे उतरलै तते पर हमरा फोन अहाँ कहि दिती, हम एतऽसँ आदमी जैती चाहे हमही जैती आनै लए। तऽ नहि कहलक ई बात। ओतऽ पहुँच गेल बम्बई, तब एतऽ हमरा फोन केलक घर पर ओ आदमी जे लोग आयल छलै से रामलाल। तऽ आइ कए दिन भऽ गेल हन? आइ 5 दिन। 5 दिन भऽ गेल हन। 5 दिन आ 5 राति। कोनो खोज खबर? कोनो खोज खबर नहि, हमरा आदमियो नहि पासमे कोइ। एके गो हमर मरद छलै, ससुर मरिए गेल है, एक भाई छलै अकेला। कै गो धिया पुता यऽ? 3 गो है, 2 गो लड़का एगो लड़की, विकलांग है लड़की, लड़कियों विकलांग है। आप सुन सकते हैं, अभी उनके पत्नी से बात करवाएं। 5 दिन हो गया है, कोई पता नहीं चल रहा है। ठीक छलखिन न ओ? हाँ यौ, बढ़िया से ले स्वस्थ छलखिन ना, सब चीज बढ़िया। कोनो लागल कते आदमी शुद्ध टाइप के रहल कतौ उतरि गेल? नहीं ना, वो ना, वो अच्छा लड़का छलै, वो लड़का सब किछु बढ़िया, सब चीज बुझे है। आप लोग जितने जानकी न्यूज देख रहे हैं सबको कहेंगे जल्दी से इस वीडियो को शेयर कीजिए और स्क्रीन पे मनोज जी का फोटो जो दिख रहा होगा, यदि आप लोगों को कहीं जो महाराष्ट्र में रह रहे हैं, महाराष्ट्र से मेरा वीडियो देखते हैं, यदि मनोज जी आपको कहीं मिले किसी भी अवस्था अवस्था में मिले तो स्क्रीन पे जो नंबर दिख रहा है उस नंबर पे कॉल करके उनके परिवार को सूचित कीजिए और प्लीज़ उनको घर तक भेजवाने का काम कीजिए, क्योंकि अभी देखेंगे उनके घर का स्थिति कैसा है, क्या माहौल है, सभी लोग टेंशन में हैं। तो यदि आप लोग जानकी न्यूज़ देख रहे हैं और दर्शक जितने हैं उनको सूचित कर दे, यदि मनोज जी सुरक्षित घर आ जाते हैं तो खोजने वाले व्यक्ति को, जानकारी देने वाले व्यक्ति को जो इनका सामर्थ्य है उस अनुसार आपको इनाम दिया जाएगा।